आशा की ज्योत मैथिली कार्यक्रममे हम अहाँके स्वागत कहि रहल छी। तहन अपन भाइके नेहसँ भरल अभिवादन स्वीकार करू। पवित्र पोथीके जाहि भागक हमरा लोकनि अध्ययन करि रहलहुँ हँ ताहि भागमे हमरा लोकनि देख रहल छी कि प्रभु यीशु मसीह आशाके इजोत छथि। अहीँके नहि मुदा हमरे नहि मुदा सम्पूर्ण मनुख जातिके ओ आशाके इजोत छथि। अखन हमरा लोकनि पहाड़ी सन्देशके अध्ययन करि रहल छी। एहि सन्देशके पवित्र पोथी बाइबिलमे बहुत महत्वपूर्ण स्थान छैक। एहिसँ पहिने हमरा लोकनि आगाँ बढ़ी अहूँ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी, तहन आगूक बात आगाँ देखब। हे प्रभु परमेश्वर, हे कृपालु दयालु परमेश्वर, हे महान परमेश्वर प्रभु जी, हमरा सब गोटेक ऊपर प्रभु अहाँ विशेष रूपे दया करू, जाहिसँ प्रभु अहाँक वचन समझैमे वा बुझैमे हमरा लोकनि प्रभु सफल भऽ सकी। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। एक गोटे हमरा एहिठाम पाती लिख कऽ कहने छलखिन कि प्रार्थनाक महत्व मनुखक जिंदगीमे की अछि। हम अहाँसँ कहै छी कि जँ अहाँक जिंदगी प्रार्थनामय नहि अछि तऽ हम तऽ अहाँसँ इएह कहब कि प्रभुक संगतिमे अहाँ रहैवला मनुख नहि थिकहुँ हेँ। जँ अहाँ प्रभुक संगे रहै छी तऽ एहि बातक अहाँ खूब नीक जकाँ बुझियौक कि प्रार्थनाक साथ जँ अहाँक जिंदगीके शुरुआत भऽ रहल अछि, जहाँ रोज अपना जिंदगीक शुरुआत प्रार्थनाक साथ करि रहल छी, तऽ हम कहब प्रभु अहाँक संगे छथि आ अहाँ बहुत पैघ मनुख थिकहुँ हेँ। पद 24मे एहि तरहेँ बखान कयल गेल छैक, तकरा हम अहाँक लेल पढ़ि रहल छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे संगे अहूँ खोलि लिअ मत्तीक रचल सुसमाचार तकर 5 अध्याय आ तकर 24 पद। आ जा कऽ पहिने अपन मायसँ मेल मिलाप करू तहने भेंट चढ़ायब। एहिठाम देखियौ कतेक पैघ बात बतायल गेल छैक। आ जा कऽ पहिने अपन भायसँ मेल मिलाप करू तहने भेंट चढ़ायब। प्रभु यीशु मसीह कहै छथि कि सबसँ नीक बात अछि कि हमरा लोकनि अपन भायसँ, अपन पड़ोसीसँ, अपन समाजसँ मिल कऽ रही। जँ हमरा लोकनि मेले मिलाप नहि राखैत छी तऽ एहिसँ की फायदा होइत? अर्थात जँ अपन मायसँ, जँ अपन भायसँ, जँ अपन बाबूसँ, जँ अपन बहिनसँ अहाँके मेले मिलाप नहि अछि तऽ एहि बातसँ अहाँके कोनो लाभ नहि होइत कि अहाँ प्रभुके लोग थिकहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह कहलखिन कि बड़कासँ बड़का गलती जँ अहाँके धियापुता करैत छथि, जँ अहाँके भाय करैत छथि तऽ तकरा अहाँ माफ कऽ दियौक। मान लियौ अहाँके भाय वा अहाँके बहिन केओ अहाँके जे बहुत निजी छथि अहाँके संगे बहुत पैघ गलती कयने छथि तऽ एहि बातक न्याय अहाँ नहि करू। एहि बातके न्याय करैवला पिता परमेश्वर छथि, मुदा न्याय हुनका हाथमे दऽ दियौ, अहाँ अपना दिससँ हुनका माफ कऽ दियौन। यैह एकटा पवित्र पोथी बाइबिलक मुख्य बात अछि, एना कहियौ कि मूल मंत्र अछि। एहि बातक जँ अहाँ याद राखब तऽ एना बुझियौ कि अहाँ अपन जिंदगीके परिशुद्धिकरण करि रहल छी, अर्थात अपना जिंदगीके शुद्ध बना रहल छी। जेना एक बेर हम अहाँसँ पहिनहियो कहने छलहुँ हेँ कि कोनो निर्घिन वस्तु वा कोनो अशुद्ध वस्तु परमेश्वरक राजमे प्रवेश नहि करतैक। पद 26मे एहि तरहे बतायल गेल अछि, तकरा हम अहाँक लेल पढ़ि रहल छी। हम अहाँसँ बड्ड सच सच बाजि रहल छी, जाबे धरि अहाँ कोढ़ी के नहि छोड़बै, एना कहियो जाबे धरि अहाँ खराब काज करनाइ नहि छोड़बैक ताबे धरि अहाँके कोनो बातमे शान्ति नहि भेटत। एहिठाम कतेक नीक बातक अहाँ पढ़ि रहल छी। 26 पदक अहाँ एक बेर आरो हमरा संगे देखियौ। आ हम अहाँसँ बड्ड सच सच बाजि रहल छी, जाबे धरि अहाँ कौड़ी कौड़ी नहि भरि देबैक अहाँक छुटकारा नहि होइत। यैह देखियौ ई बात एहिठाम बतायल गेल छैक। मुदा जतेक मान लिअ अहाँ केकरो नेने छी, जाबे धरि अहाँ हुनका नहि दऽ देबनि तऽ अहाँके कल्याण नहि अछि, अहाँक त्राण नहि अछि। एहि वाक्यमे प्रभु यीशु मसीह बड्ड सान्त्वनाक बात कहैत छथि। अहाँ तऽ अपन जिंदगीमे छी, मुदा कहियो कहियो अपना जिनगीमे अशान्त रहैत छी, कहियो कहियो अपना जिनगीसँ असन्तुष्ट भऽ जाइत छी वा कहियो कहियो अपना जिनगीसँ सेहो स्वयं तमसाबैत छी। मुदा मूसाक व्यवस्थासँ बेसी नीक एहि बातसँ हैत कि अहाँ परमेश्वरक चिन्हनाइ आरम्भ कऽ देने छी। लोकसभ व्यवस्थाक ऊपर ध्यान दैत छथि मुदा प्रभुक नहि चिन्हैत छथि। एहि बातसँ प्रभुक बड्ड तकलीफ होइत छनि। मानि लियौ विधि विधान अहाँ करैत छी आ परमेश्वरके अहाँ चिन्हबे नहि करैत छी तऽ एहि बातसँ अहाँके कोनो लाभ नहि हैत। सबसँ नीक बात अछि कि अहाँ परमेश्वरके चिन्हू आ जेना प्रभु कहै छथि ओही तरहे अपना जिनगीके आगाँ बढ़ाबैत रहू। अब एहिठाम हमरा लोकनि आर एक दूटा पदक देखब। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा सङ्गे सङ्गे अहूँ देखियौ, ताहि बातक ऊपर हमरा लोकनि मनन करि रहल छी। अहाँ तऽ सुनि चुकलहुँ हेँ जे व्यभिचार नहि करब, मुदा अहाँमे सँ जे केओ कोनो स्त्री पर कुदृष्टि कयलथि तऽ हुनका सङ्गे व्यभिचार कऽ चुकल छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह शुद्ध जिनगीक ऊपर कथा करैत छथि वा एना कहियो आदेश दऽ रहल छथि, हमरा दऽ रहल छथि, अहाँके दऽ रहल छथि कि कोनो बहिन पर, कोनो माय पर कुदृष्टि अहाँ नहि करियौक। जँ अहाँ कुदृष्टि हुनका ऊपर कऽ देलियै, एकर मतलब ई भेल कि अहाँसँ पाप भऽ गेल। कतेक लोक कहै छथिन कि हम खाली देखबे करलियै, एहिसँ तऽ की पाप भऽ गेलै? मुदा पवित्र पोथीमे बतायल गेल छै ई पाप भऽ गेल। अब एहि बातक ऊपर जँ अहाँ विचार करब तऽ सबसँ नीक होइत कि प्रार्थनाक साथ पवित्र पोथीके अध्ययन करू, विशेष रूपे 5 अध्यायके मत्तीक रचल सुसमाचारक हम बात कहि रहल छी। विशेष रूपे जँ अहाँ प्रार्थनाक साथ एहि बातक ऊपर विचार करबै तहने अहाँ कठिनसँ कठिन प्रश्नक उत्तर एहि अध्यायमे खोजि सकलहुँ हेँ। किएक तऽ प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि जे केओ एहि संसारमे अछि हुनक जिनगी बड्ड परिशुद्ध रहनि, एकदम शुद्ध रहनि। पहाड़ी सन्देशक मुख्य उद्देश्य इएह थिक जे जँ अहाँ पाप कयलहुँ हेँ तऽ पापक सङ्गे समझौता नहि करू, मुदा अपन पापक मानि कऽ तकरा अहाँ परित्याग कऽ दियौक। एहि बातक अहाँ एक बेर आरो ध्यान दियौक। परमेश्वरक इएह इच्छा छनि कि जँ अहाँसँ कोनो कारणे पाप भऽ गेल अछि तऽ ओहि पापक अहाँ मानि लियौ आ तकर अहाँ परित्याग सेहो कऽ दियौक। पापक सङ्गे कोनो तरहक समझौता नहि करियौक। एहि सब पदमे प्रभु यीशु मसीह पिताक संग अपन सम्बन्धक बखान करैत छथि। जँ अहूँ चाहै छी कि अहाँक सम्बन्ध पिताक संग खूब नीक रहनि, प्रभु यीशु मसीहक संग अहाँक सम्बन्ध खूब मजबूत रहनि, तऽ अहूँक हम कहब कि अहाँक जिनगी परिशुद्ध रहैक, अहाँ खूब पवित्र जिनगी बिताउ, तहने अहाँ पिताक संग परिशुद्धताक साथ जिनगी बिता सकलहुँ हेँ। पिताक सम्बन्ध कतेक नीक अछि तकरो अहाँ बतायल गेल छैक, तकरो अहाँ सीख सकलहुँ हेँ। तहन आउ एहि सब पदक पढ़ि कऽ हमरा लोकनि अध्ययन करी तऽ बड्ड नीक रहत, किएक तऽ पिता परमेश्वरक इएह इच्छा छनि। प्रभु चाहै छथि कि जँ अहाँक सम्बन्ध प्रभुक संग नीक छनि तऽ बड्ड नीक, आ जँ नीक नहि अछि तऽ अहाँ एना कहियो तकलीफमे पड़ब, कोनो ने कोनो कारणे अहाँ अन्हारमे सेहो रहि सकलहुँ हेँ। जँ अहाँक दहिना आँखि अहाँक ठोकर दैत अछि तऽ तकरा अहाँ निकालि कऽ फेक दियौक, किएक तऽ अहाँक लेल इएह नीक होइत जे अहाँक देहीक एक भाग नष्ट भऽ जाय आ तकरा कारणे अहाँ स्वर्गमे नहि जाउ। ई ठीक नहि अछि। एहिठाम प्रभु यीशु मसीह कहै छथि कि मान लियौ कि कोनो पाप करलाक कारणे आ तकरा जँ अहाँ पकड़ने रहबै आ मान लियौ वएह एकटा पापक कारणे अहाँ स्वर्गमे जँ नहि जायब तऽ अहाँके लेल कतेक खराब बात भऽ जायत। एहिठाम एहि पदक अर्थ इएह अछि। जँ अहाँके लग मत्तीके पोथी अछि, मत्तीक रचल सुसमाचार तकर 5 अध्यायके 29 पदमे अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। आ जँ अहाँक दहिना हाथ अहाँक ठोकर दैत अछि तकरो अहाँ निकालि कऽ फेंक दियौक, किएक तऽ अहाँक लेल इएह नीक होइत जे अहाँक देहीक एक अंग नाश भऽ जाय और अहाँक सम्पूर्ण देही नरकमे जायसँ बचि जाइक। देखियौ, इहो एहिठाम बड्ड नीक जकाँ बखान कयल गेल छैक। मत्तीक पोथी तकर 5 अध्यायके 30 पदमे। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ एहि बातक ऊपर अहाँ खूब गम्भीरतासँ विचार करियौक। हमर मित्रवर, प्रभु चाहै छथि कि हुनक वचन कोनो अनर्गल नहि अछि, कोनो अदलाह नहि अछि, कोनो छोट वस्तु नहि थिक। प्रभुक वचन बड गंभीर, बड साफ सुथरा, खूब नीक आ पवित्र अछि। जे किछु एहिमे बतायल गेल अछि ओहि सबटा बातक तपा कऽ देखल गेल अछि, जेना सोनार अपना सोनाके तपा तपा कऽ शुद्ध कऽ दैत छथिन, तकरा बाद ओ कहैत छथिन कभी सोना ठीक अछि, अर्थात एहिमे कनिको मिलावट नहि अछि। एहि तरह परमेश्वरक वचनमे कोनो तरहक मिलावट नहि अछि, कोनो तरहक कल्पनाक बात नहि अछि, कोनो तरहक कल्पनाक गप नहि कयल गेल अछि। जे सबटा बात बतायल गेल अछि ओ परमेश्वरक दिससँ अछि, एहिमे संदेह नहि थिक। तकरा हमरा लोकनि बुझि सकलहुँ हँ कि मसीह जिनगीमे पवित्रताक ऊपर विचार करनाइ बड नीक अछि। जँ अहाँ पवित्र जिनगी नहि बिता रहल छी तऽ अहाँके लेल एकटा बड घाटाक बात अछि। हम अहाँसँ कहब कि अहाँ अपन जिनगी पवित्रतामे बिताबैत रहू। प्रभु अहाँक बाहर पवित्रतासँ नहि मुदा अन्दरोक पवित्रता चाहैत छथि। कतेक लोकसँ अहाँ मिलबै तो मनुख ऊपरसँ खूब पवित्र लागत, खूब प्रसन्नचित लागत, मुदा अन्दरसँ हुनक हृदय खूब कायर रहैत अछि। अन्दरसँ ओ मनुख बहुत पापसँ भरल रहैत छथि। तहन प्रभु यीशु मसीह एहि तरहक मनुखक सेहो ओ पसन्द नहि करैत छथि। ओ चाहैत छथि कि वासनाक बाहर आ भीतर दोनो साफ रहैक, तहने अहाँ पिता परमेश्वरक राजमे प्रवेश कर सकलहुँ हँ। पहाड़ी सनेसके इहो एकटा मुख्य उद्देश्यमे सँ अछि। एहि सम्बन्धक चर्चा कयल गेल अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि सकलहुँ हँ। एहि बातक सेहो बतायल गेल छैक जे जँ केओ अपन पत्नीके परित्याग करैत तऽ हुनका त्याग पत्र देथिन। एहिठाम पवित्र पोथीमे बतायल गेल अछि कि जँ केओ अपन पत्नीके परित्याग करि रहल छथि तऽ हुनका ओ त्याग पत्र दऽ देथिन वा परित्याग पत्र दऽ देथिन कि हम अहाँके छोड़ि रहल छी। मुदा ई अनर्गले नहि वा एना कहियो अनेरे अहाँ अपन पत्नीके नहि छोड़ियौक, किएक तऽ तकरो विषयमे ओतऽ बतायल गेल छै कि जँ अहाँके पत्नी व्यभिचार करैत छथि मुदा अहाँके सङ्गे खूब विश्वासयोग्य नहि छथि, तहन अहाँ एहि बातक करि सकलहुँ हँ। अनेरे अहाँ अपन पत्नीके ऊपर आरोप लगा कऽ हुनका त्यागपत्र वा त्यागपत्र नहि दियौक। मुदा हम अहाँसँ बड सच सच बाजि रहल छी, जे केओ अपन पत्नीके परित्याग व्यभिचारक छोड़ि कऽ आओर दोसर कोनो कारणे करतैक तऽ ओ हुनका सङ्गे व्यभिचार करतैक, आ जँ केओ एहि त्याग कयल गेल स्त्रीसँ विवाह करतैक तऽ ओहो व्यभिचार करतैक। ई बात पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छैक। अहाँ 5 अध्यायके 32 पदमे एहि बातक देख सकलहुँ हँ। एहि बातक एहिठाम संकेत देवल गेल अछि कि जँ अहाँके अर्धांगिनी व्यभिचार कयने छथि तऽ अहाँ हुनक परित्याग कऽ सकैत छी, मुदा हुनका परित्याग कयल जा सकैछ, मुदा हुनक साधु बात पर, हुनक पवित्रता पर अहाँ जँ अनेरे अंगुरी उठा रहल छी तऽ इहो बात नीक नहि अछि। एहि बातक अहाँ खूब नीकसँ छानबीन कऽ लियौक, तकरा बादे अहाँ एहि तरहक निर्णय लियौक। किएक तऽ ई व्यवस्था ओतऽ यहूदी सबमे बड प्रचलित रहनि, त्यागक व्यवस्था, तैं प्रभु यीशु मसीह एहि तरहक व्यवस्था ओहिठाम दैत छथि। मुदा हमर मित्रवर, हम अहाँसँ कहब, ई सँ नीक होइत कि अहाँक मानसिकता जँ प्रभुक सङ्गे अछि तऽ अहाँ कहियो पापे नहि करब, वा अहाँक धियापुता वा अहाँक पत्नी जँ परमेश्वरक सङ्ग रहैत छथि तऽ हुनकासँ कहियो पाप नहि हेतै। पाप मनुखसँ कतऽ होइत अछि जहन ओ परमेश्वरक सङ्ग नहि रहैत अछि। अहाँ तऽ एहि बातक सुनि चुकलहुँ हँ जे की कहल गेल छैक जे झूठ मूठ कऽ क्रिया नहि खायब, किएक तऽ पिता परमेश्वर एहि तरहक मनुखसँ खुश नहि रहैत छथि। एहि बातक 5 अध्यायके 33 पदमे बतायल गेल छैक। क्रियो खाय पर पवित्र पोथीमे नियम बतायल गेल छैक। लोक सब गाँव पर अनेरे क्रिया खायत, हम क्रिया खाइ छी, हम ई काज नहि कयलहुँ हँ। मुदा पवित्र पोथीमे बतायल गेल अछि कि क्रिया अहाँ अनेरे नहि खाउ, किएक तऽ एहिसँ पिता परमेश्वर खुश नहि होइत छथि। ई ठीक बात नहि अछि। मुदा हम अहाँसँ बाजि रहल छी जे कहियो शपथ वा क्रिया खायब तऽ नहि स्वर्गेके आ नहि तऽ परमेश्वरेके सिंहासनक लेल ई नीक थिक। ई बात परमेश्वरक पोथीमे बतायल गेल छैक। आ पद 35मे एहि तरह बखान कयल गेल छैक, आ धरतियोक नहि, किएक तऽ ओ हुनक पाँवक चौकी थिक, आ नहि यरूशलेमेके, किएक तऽ हुनक महाराजाके नगर थिक। देखियौ, पिता परमेश्वर कहै छथिन कि कोनो बातक लेल जे अहाँ क्रिया खा रहल छी तकरा अहाँ सोचि कऽ देखियौ कि वस्तु केकर थिक। कतेक लोक कहत कि माय क्रिया हम खा रहल छी, मायके क्रिया खा रहल छी, मुदा माय केकर बनावल छथि? माय की परमेश्वरक नहि छथि? तकर मतलब इएह भेलै कि अहाँ घुरा फिरा कऽ परमेश्वरे क्रिया खा रहल छी। ई बात एहिठाम नीक नहि होइत अछि। तहन परमेश्वर एहि बातक ऊपर अहाँके बता रहल छथि कि अहाँ एहि तरहक व्यवहार अपना जिंदगीमे नहि राखू। हमरा लोकनि बड जल्दी शपथ खायवला लोक छी। केना कहियौ कि बाते बात पर हमरा लोकनि शपथ खाइत रहैत छी। प्रासंगिक इएह अछि जे आत्मिक जँ अहाँ मनुख थिकहुँ हेँ तऽ एहि तरहक व्यवहार अहाँके नहि होइत। एहि तरहक व्यवहार हुनके होइत छनि जे मनुख परमेश्वरसँ नहि डेराइत छथि। जे केओ परमेश्वरसँ डेरायवला मनुख छथि ओ अनेरे क्रिया नहि खाइत छथि, किएक तऽ हुनका विश्वास छनि कि परमेश्वर हमर रक्षा रखवाली करैवला छथि। हर परिस्थितिमे, बीमारीके परिस्थितिमे, तकलीफक परिस्थितिमे, दुःखक परिस्थितिमे परमेश्वर हमरा सङ्गे छथि। तहन हम किएक अपन सत्यापनक लेल जे हम पाप नहि कयलहुँ हेँ वा हम झूठ नहि बाजलहुँ हेँ क्रिया खायब? एहि सभटा बातक न्याय परमेश्वर स्वयं करताह। देखियौ, ई कतेक महान बात हमरा लोकनि पहाड़ी सन्देशमे जे प्रभु यीशु मसीह छनि सीख रहल छी। मुदा अहाँक कथासँ मे एना नहि कहियौ आ नहि एना कहियौ कि परमेश्वर हमरा संगे नहि छथि। किएक तऽ जँ ई बात अहाँ कहैत छी तेकर मतलब इएह भेलैक कि अहाँ परमेश्वरक बुराइ करि रहल छी। किएक तऽ प्रभु वादा कयने छथि, वाचा बान्हने छथि कि हम सब मनुख जातिके संगे रहैवला छी। एहि बातक सत्यापन अहाँ 37म पदक अध्ययनमे करि सकलहुँ हेँ। अर्थात प्रभु यीशु मसीह एहि बातक बड स्पष्ट आज्ञा दऽ रहल छथि जे कहियो पापक संगे समझौता नहि करब। कतेक लोक छथि कहथिन कि चलू आइए भरि तऽ पाप करबाक अछि, काल्हिसँ हम पाप नहि करब। ई बात बड गम्भीर अछि हमर मित्रवर। एहि तरहक भावना जँ अहाँके अछि तऽ हम कहब एहि तरहक भावनाके अहाँ परित्याग अखने कऽ दियौक। जँ एहि तरहक भावनाक परित्याग नहि करब तऽ प्रभु अहाँसँ नाराज भऽ जेथिन आ ई अहाँके लेल नीक नहि होइत। अहाँ तऽ एहि बातक सुनि चुकलहुँ हेँ कि जे आँखिक बदलामे आँखि आर दाँतक बदलामे दाँत होइत अछि। देखियौ, पिता परमेश्वर अपन न्यायक विषयमे एहिठाम बाजि रहल छथि 38म पदमे कि जेना अहाँ काज करबै, जौन तरहक अहाँक व्यवहार अछि वा एना कहियौ जेहन अहाँ अपन व्यवहारिक जिंदगीमे छी, एहि तरहक बात अहाँक लेल पिता परमेश्वरक नजरिमे होइत। एहि तरहक ओ व्यथा कहैत छथि, एहि तरहक ओ कथा कहैत छथि। एहिसँ पिता परमेश्वर अहाँसँ खुश नहि रहताह। मुदा हम अहाँसँ बाजि रहल छी जे खराब काजक लेल अहाँ कहियो कदम आगाँ नहि लऽ जायब, कहियो अपन डेग नहि बढ़ायब, किएक तऽ पिता परमेश्वर अहाँसँ नाराज भऽ जेथिन। हम बेर बेर अहाँसँ एहि बातक एहि दुआरे बाजि रहल छी जे अहाँ परमेश्वरक पूत जँ बनि गेल छी तऽ एहि तरहक काज करबाक लेल शैतान अहाँक मोनमे काज करत, मुदा शैतानक अहाँ मौका नहि देबनि। काजक समान नहि करब, मुदा जे केओ अहाँक दहिना गालक ऊपर थप्पड़ मारैत तऽ हुनका दिस अपन दोसरो गालक सेहो कऽ दियौक। ई बात देखियौ कतेक पवित्रताक अछि। एहिठाम पिता परमेश्वर चाहैत छथि कि हमर बेटा आ बेटी खूब त्याग करैवला मनुख होइक। पवित्र पोथी बाइबलक ई पदमे बड स्पष्ट होइत अछि कि जे निचला छथि ऊपरला कयल जेताह, जे छोट छथि हुनका पैघ कयल जेतनि। मुदा एहिठाम पापक संगे समझौता करैके कोनो गप नहि थिक। पिता परमेश्वर नहि चाहैत छथि कि अहाँ पापक संगे कोनो तरहक समझौता करी। जे केओ अहाँक ऊपर नालिश कऽ चुकल छथि तऽ हुनका ऊपर अहाँ बदलामे नालिश नहि करियौक। जँ अहाँ केओ कुर्ता न लेने छथि तऽ हुनकासँ अहाँ गमछो दऽ दियौक जँ अहाँक लग अछि। हुनकासँ कोनो वस्तुक छीनैके कोशिश नहि करियौक। आ जँ केओ अहाँके कोस भरि जमीन बेगारेमे लऽ गेल अछि तऽ हुनका सङ्गे अहाँ 2 कोस बेगारेमे चलि दियौक। ई बात सेहो पिता परमेश्वर बताबैत छथि। एहि छोट छोट पदमे बहुत पैघ पैघ ज्ञानक बात लुकायल अछि, तकरा अहाँ सीख रहल छी। जँ अहाँसँ केओ किछु माँगैत छथि तऽ हुनका दियौक, वा जे केओ अहाँसँ उधार माँगैत छथि तऽ अहाँ अपन भुखलोमे सँ हुनका दऽ दियौक। एना कहियो अपनोमे सँ हुनका दऽ दियौक। मत्ती अपन ई बातक 5 अध्याय के 40 आ 42 पद में बता रहल छथिन। मत्ती के विषय में जेना हम शुरुए में कहने छलहुँ हँ कि श्रीमान मत्ती अपन प्रभु परमेश्वरक अर्थात प्रभु यीशु मसीह के यहूदीक राजाक रूप में मनुख जातिक राजाक रूप में प्रयुक्त करैत छथि। एहिठाम पहाड़ी संदेश में प्रभु यीशु मसीह अपन सामाजिक जिंदगी के एकटा परिदृश्य व्यक्त कय रहल छथि कि मनुख जातिक समाज में कोन तरह के जिंदगी बितेबाक चाही। प्रभु यीशु मसीह के पहाड़ी संदेश में यह थिक, यह एकटा विशालता अछि कि मनो के उद्धारक ऊपर नहि मुदा अपन जिंदगी के उद्धारक ऊपर अहाँ ध्यान दियौक। बहुत केओ अपना मनक चलायल चलैत छथि, तब यह देखियौ मनक जँ अहाँ चलायल चलब तऽ कोना के हैत, किएक तऽ जँ अहाँ हृदयक चलायल चलब तहने अहाँके लेल नीक रहत। किएक तऽ मनक ऊपर पवित्र पोथी में बतायल गेल छै कि मन में तऽ एहन रोग लागल छैक जकर कोनो निदान एहि संसार में नहि थिक। तहन मनक चलायल नहि मुदा आत्माक चलायल आ परमेश्वरक चलायल अहाँ चलल करू। एहि तरहक जिंदगी में अहाँ खूब आगाँ बढ़ि सकलहुँ हँ। मुदा हम अहाँसँ स्पष्ट रूपे बाजि रहल छी जे अहाँ अपन बैरियोसँ प्रेम राखू, अपन सताबै बलाके लेल प्रार्थना करू। देखियौ एहिठाम कतेक पैघ पद बतायल गेल छै, कतेक पैघ आज्ञा देवल गेल अछि। अहाँ एहि पदक हम आरो एक बेर अहाँके लेल पढ़ि दैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे संगे अहूँ पढ़ू 44 पद। मुदा हम अहाँसँ बड्ड स्पष्ट रूपे बाजि रहल छी जे अहाँ अपन बैरियोसँ प्रेम राखू आ अपन सताबै वलाके लेल प्रार्थना करैत रहू। देखियौ प्रभुक आज्ञा कतेक महान अछि। ओ चाहैत छथि कि जे केओ सता रहल छथि तऽ हुनका सताबऽ दियौन, मुदा अहाँ नहि सताबियौक। 46 पद बड्ड ज्ञानवर्धक अछि। जँ अहाँ खाली अपन प्रेमे करैवलाक संगे प्रेम राखब ताहिमे अहाँके की बड़ाई होयत, मुदा मसूल लेबयवला सेहो अपना लेल इएह करैत छथि। 46 पद में बतायल गेल छै। प्रभु यीशु मसीह कहलखिन कि जँ केओ अहाँसँ प्रेम करैत छथि आ बदलामे अहाँ हुनकासँ प्रेम करैत छियनि तऽ ई कोन बड़का बात भऽ गेल, ई तऽ सब केओ करैत अछि। मुदा जे केओ अहाँसँ दुश्मनी राखैत छथि मुदा जँ अहूँ हुनकाके लेल एहिके बादो प्रेम राखैत छियनि तऽ ई अहाँके लेल पैघ बात अछि। पवित्र पोथीके ई एकटा महान संदेश अछि। एहि बातक कनेक सुनैमे तऽ ओतेक नीक नहि लागि रहल अछि, मुदा ई बात सत्यक अछि, किएक तऽ पवित्र पोथीक अछि अहाँ अपन दुश्मनोक संगे प्रेम करू। मान लियौ जँ हुनकासँ प्रेम करैमे अहाँ सफल नहि भऽ रहल छी तऽ हुनका लेल अहाँ प्रार्थना करू कि हे प्रभु, हमर जे दुश्मन छथि अमुक आदमी, अमुक भाय वा अमुक बहिन, हुनका प्रभु अहाँ ठीक कऽ दियौन, हुनक मनोदशाक प्रभु अहाँ शान्ति प्रदान कऽ दियौन। एहि बातक लेल हुनकासँ अहाँ प्रार्थना करि सकलहुँ हँ। आगूके 47 आ 48 पदमे एहि तरह बतायल गेल छैक। आब जँ अहाँ खाली धर्मी मनुखक नमस्कार करि रहल छी ताहिमे अहाँके की बड़ाई होइत अछि? जँ अहाँ खाली अपन भाइयेके नमस्कार करि रहल छी तऽ यहूमे अहाँके की बड़ाई होइत? एहिमे कोन पैघ काज अहाँ कयलहुँ हँ? ई दोसरो लोक तऽ करैत छथि। 47 पदमे एहि बातक बतायल गेल छै। तैँ हम अहाँके सिद्ध एना कहै छी, अहाँ सिद्ध बनू, एना सिद्ध बनैके इच्छा करू, ई बात परमेश्वरक इच्छा छनि। 48 पदमे जे आजुक अध्यायक अंतिम पद अछि तकरा अहाँ कनिक ध्यान दऽ कऽ देखियौ। तैँ हम अहाँसँ सिद्ध बनू एना चाहैत छी जेना अहाँके स्वर्गीय पिता सिद्ध छथि। एहि पदक अहाँ देख सकलहुँ हँ। तहन अब तऽ आजुक दिन अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि, मुदा अहाँ हमरा एहिठाम पाती जरूर लिखब जाहिसँ हम अहाँके लेल प्रार्थना करैत रहब। प्रभु यीशु मसीहक शान्ति आ हुनक दया आ करुणा सदिखन अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन।